लगे। हाँ। हम जाइ छियौ आंदोलन में, बुझली? ऐ, कथी के आंदोलन? भाई, कथी के आंदोलन से हमरा बुझल छ? तो नहीं छौ बुझल तो कोन पार्टी के जाइ छी आंदोलन करे ले? ओकर मांग कथी छियै? आ अरे तू तऽ- तू जाके जे हल्ला करबही तऽ तोरा भेटतौ कथी? बड़का नेता बनेबै तब ने देश के विकास हेतै। तू इहे नेता बनबी? ने बनबै ने। तू इहे बेसी पढ़ल लिखल छी, दिमाग हाँ, छ? ठीक है। हाँ? कतौ जाय लगै छी तऽ एना झाँझ करै छी क्या? एना झाँझ करै छी। आंदोलन नहि करबै, झंडा नहि फहरेबै, हाँ। छोला मुरही नहि खेबै, नेता संगे घूरबै नहि, तऽ ओहिना वीआईपी आदमी बनबै? ए, तू इहे वीआईपी आदमी बनबी? बनबै ने। कहै छै जे अथी बूंद बूंद से तालाब भरै छै। पहिने नेता संगे घुरबै, नेता के झोला उठेबै, नेता सब लगे जिंदाबाद मुर्दाबाद करबै, तब ने हम नेता बनबै। और काखिना तोरा में हम कह दे जो वार्ड अध्यक्ष में लड़बो आ हम बड़का नेता बनबो। टेंशन नहीं ले तू, हम जाइ छी। ए, टेंशन हम नहीं लेबै। बड़का नेता बनै छै, पढ़ल लिखल तऽ एना बड़का नेता बनि के आबै छै। आन्दोलनकारी बनै छै, ने पार्टीके थाह छै ने नेताके थाह छै, आ जाइ छै एकदम आन्दोलन करै लए। 30 साल से देखै छियै ई आन्दोलन। हमरो आरके तऽ करैत करैत हारि गेलै, से तऽ किछो भेबे नहि केलकै। देशके कंगाल बना कऽ राखि देलकै, जनताके एकटा दुःख तऽ बुझबे नहि करलकै। आ बड़ नेता या पार्टी बनै छै। हमरो के इएह चूल्ही चौका करै छियै, कहाँ ककरो एकटा कोनो चीज सुविधा देलकै? नेते बनि के गेलै तऽ वोट लऽ लेलकै, चलि गेलै। बाबू। हाँ, की कही? हला, 50 टका ला। कथी करै 50 टका? अरे, आंदोलन में जाइ छी ला ने। कथा आंदोलन जाइ छी? अरे, पार्टी के आंदोलन छै। किछो बुझै छी कि नहि बुझै छी? देश के बदलबै, जनता के बदलबै, जते महंगाई बढ़ल छै सबके घटेबै, से आंदोलन में जाइ छी। एने सुन, तू कोन आंदोलन में जाइ छी? हमरो के आंदोलन करैत करैत इएह कुटी काटे पड़ल छै, कुटी पारल छै। आ जे चक्कर में भागो कपार में लिखल आदमी से कोई कतऽ से कतऽ पुगि गेलै। कहियो आंदोलन नहि केलहा आदमी सब कतऽ पुगला के ककरो टांग हाथ टूटतै काल्हि। जे टांग जे टूटि जेतौ काल्हि आंदोलन से, ककरो जाके टांगे टूटि जाइ छै, ककरो जाके हाथे टूटि जाइ छै। एहन एहन घटना घटा के हमरो के बैठ गेल छी। देखै छी, घुरि के कुटी काटे पड़ल छै। अरे, तऽ कोनो जरूरी छै हम कुटिया काटबै? बड़का प्रधानमंत्री बनबै हम। हाँ, प्रधानमंत्री। लोग के प्रधानमंत्री बने के लागी चप्पल खिया गेल छै, झोला भोगैत गेलै, झोला फाटि गेल छै, से बने ले पलने ने छै आ तू बनि जेबही। ए हे, कते पढ़ल छी तू? पढ़े पढ़े के ला पढ़े पड़ै छै। कोन पार्टी के सिद्धांत केहन छै? आ कोन पार्टी के सिद्धांत छै? हमरा पार्टी के सिद्धांत से कोन मतलब छै? देख, काल्हि खिमा इएह कारण से पार्टी में पढ़ि लिख के जा नेता बनबे ने करै छै। बिन पढ़ल आदमी सब नेता बनि जाइ छै, तै देश के ई हालत छै, बुझली ने? ताहि दुआरे ए, नेता बने के लागी पढ़े पड़ै छै। ए, नहि पढ़बै तऽ काल्हि खिमा कोना खचा के विकास हेतै गाड़ी? चलू घर घुर जाय के। ए, तोरी। चल घर, चल घुर, घर जाते जाके छै। हम पछाड़ी पछाड़ी रहबै, नेता के पछाड़ी पछाड़ी। उहे उहे नहि सिखाबै, पछाड़ी नहि। कूद के चलि जेबही गाड़ी, काल्हि टांग टूटि जेतौ, गोली लागि जेतौ, काल्हि ठुमा कुछो भए जेतौ तऽ बेटा हमारा के हेतै? हैं, एहना काम करै छै? सब गोरा एना करते तही में नेता बनबै कहै छियै हम पुरका। नहि, ओहन आंदोलन में जाके नहि छै, आंदोलन करे के नहि छै। ओही ठिना बारू जिंदाबाद मुर्दाबाद कहि लेबो। पकनारि काहे के ऐसे ठाम घर में जिंदाबाद अथी कइने से हेतै? नहि छै काम। चल अपन घर, घर में हम लोग के जाके इसका कर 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 टांग के आंदोलन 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 करके ओकरा ककरा कथी भेल छै? ककरा फायदा भेल छै? नेता सबके फायदा हेतै काल्हि खिमा। इसका जाके देखो, जनताके कथी भेल? कोन अखन तक फायदा भेल छै जनताके? नेता सबके फायदा भेल छै। नेता सबके अपन अपन कमेलक, अपन अपन घर बनेलक। अपन जे आदमी सब अपन चप्पल पिन्ह के गेल आदमी सब अपन जाके बड़का बड़का बिल्डिंग दरबार बना बना कर रहल छै। कतऽ से गेलै ठुआ? आ जनता सब कंगाल छै। हम जाइ काटब क्या हेतै? क्या आंदोलन करे जाइ, आंदोलन करे जाइ के न करता कुछ नहीं, इसका सिर्फ स्वार्थ छै। सबके गरीब आदमी के जनता के लगा के टांग हाथ तोड़ के की दशा भए के घर परिवार के उजाड़ि के एहन एहन काम सब करे ले जाइए। रे बाप तऽ अपना नेता बनलै ने। हाँ। आ हमरो नेता नहि बने देतू। तते खिसियलै दुआरि पर से घुरा देलकै, कहलियै 50 टका ला। हाँ। तते ने तते हमरा जमीन हान पड़ाबऽ लगलै, कते ने कते घुरा देलकै। हम एहि दऽ कऽ जाइ छियौ। नहि, एतना नहि जो, नीक भेलो घुरा देलको ने, घुरा के लाबलको ने तऽ नीक भेलो। नहि जो, समय साल बड़ खराब छै। वएह ने नेता बनि के की हेतै? बाप तऽ 30 बरस से गेलो, चप्पल खियलको, भेलै कुछो? वएह कुट्टी काटै छौ। तऽ की करियै, नहि जाइए आंदोलनमे? नहि, गोली गठा दै छौ तऽ टांग हाथ टूटि जेतौ ने, तऽ कोनो नेता नहि एतौ हुलकी मारै ले, बुझली ना? आ कहो नहि आबै नेता, हमर इलाज करा देते फ्री में, या नहि आबै जुलकी मारे ला। आइ तक में तू सुनने छी जे नेता ये छै घरे घरे? कोई नहीं एतौ। बाप और के तऽ करैत करैत हारि गेलै, बुझली ने? कतना मरि गेलै, कोनो नेता झांकी मारै ले नहि एतौ। जे मरली से मरली, जे गेलही से गेलही। ई तोरा तेहने बोली जो बुढ़वा के तेहने तोहर चुगली ले। जे नीक बात कहै छियौ। नीक बात कहली ने? हाँ। आ ठीके छै। हाँ। आब जे छै से दोसरे काम करबै हम, ले। आ हे देखी, आंदोलन में जे गेली तऽ ठीक वाला बात नहीं हेतौ, बुझली ना? घर के काम कर, घर के काम काज कर और तू नहीं कर।